नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृन्द, एखन विवाह पंचमीक माहौल अछि। विवाह पंचमी महोत्सव एकदम चरम पर अछि। ई कही जे नेपालमे अयोध्यासँ बरियाती सब तऽ चलि आयल अछि आ एक दोसर एक दिस विभिन्न कार्यक्रम सब सेहो शुरू भऽ गेल अछि, जेना नगर दर्शन, एक फुलवारी लीला सम्पन्न भऽ चुकल अछि। एकर बाद धनुष यज्ञ आ मटकोर लगायतके कार्यक्रम सब बाँकी अइ। तिलक सेहो अइ, विवाह सेहो अइ, रामकलेवा सेहो अछि। तऽ हमसब खास कऽ गंगा सागरसँ जोड़ि कऽ, गंगा सागर मने मटकोर, गंगा सागर जल संरक्षण, एतऽ प्रदेश सांसद जी, ई सब जोड़िसँ हमसब बात आगाँ बढ़बै छी। तऽ सबसँ पहिने माननीय रामशिष यादव जी हमरा सब लग छथि आ हुनकर पहचान यदि कहबै तऽ माननीय दिस मात्रे नहि छथि। माननीय मने लोक आब राजनीतिक मात्र बुझै छै, लेकिन हिनकर छवि छनि सामाजिक सामाजिक अभियंता। गंगा सागरके यदि बात कयल जाय तऽ ऐतिहासिक गंगा सागरके संरक्षण हुनका नेतृत्वमे भेलै आ गंगा आरती सेहो होइ छै। एहि सङ्गे सङ्गे जे छै से मटकोर कार्यक्रमके आयोजनासँ सेहो जुड़ल छै। तऽ सबसँ पहिने मॉडल खबरमे अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। जी, बहुत बहुत धन्यवाद और सम्पूर्ण दर्शक के, मॉडल खबर देख रहल सम्पूर्ण दर्शक के प्रणाम करै छी। केना मटकोरके कार्यक्रम केना आगाँ बढ़ि रहल छै? सबसँ पहिले तऽ सुजीत जी, जे बहुत महत्वपूर्ण विषय अपने उठान केली, श्री सीताराम विवाह पंचमी महोत्सव ई जनकपुर धाम के सभ्यता से जुड़ल अछि। श्री सीताराम विवाह पंचमी महोत्सव हमसब देखबै जे परापूर्व काल से चलैत आयल छै और जे उत्साह विगत में छलैए ओहो उत्साह आब और बढ़ि रहल है। और वर्तमान में अखन जे अयोध्या में भगवान रामलला जी के मंदिर के प्राण प्रतिष्ठा जे भेलैए तेकर बाद जनकपुर धाम अयोध्या ई दुनू के कड़ी जे है से और मजबूत भेलैए। और विवाह पंचमी एहि बेर के विवाह पंचमी महोत्सव में और भी उत्साह जगह जगह देखल जा रहल है। तऽ स्वाभाविक रूप हमरा सबके लेल गंगा सागर सफाई अभियंता सेव स्टूडियो जनकपुर धाम और गंगा आरती जे टीम अछि, ई सबके लेल एकटा महत्वपूर्ण अवसर है और चुनौती भी है। और हमसब चाहै छी जे ई जानकी जी के मटकोर ई दिव्य उत्सव के रूप में जे साबित हुए और हमसब जे से एकरा हर्षोल्लास के साथ मनाबी। तऽ ई गंगा सागर पर और ठामके यदि बात कयल जाय तऽ स्पेस बहुत रहै छै, लेकिन पोखरि मोहार पर तऽ कमे टाके स्पेस रहै छै। मने कनिके टाके स्पेसमे केना सम्भव हेतै? कारण 500 तऽ बरियातिए छै, ओकर फेर सिक्योरिटी हेतै, ओकर किछु आओर चीज सब हेतै, तकर बाद संत महंत सब हेथिन, किछु गीतगाइन सब रहै छै, फेर हुनका सबके गंगा सागर पर फेर अपनेके गंगा सागरके लोक सब रहतै आओर श्रद्धालु भक्तजन रहतै। एते भीड़के गंगा सागर पर केना मैनेज करबै, केना जे सब आदमी देखियो सकै? सबसँ पहिले तऽ अपनेके जहिया गंगा आरती शुरू नहि रहै भेल ताहिसँ पहिलेके मटकोर कार्यक्रम सामान्य रहै। माने जानकी जी के लऽ कऽ अबै छलखिन डोला पर, हाँ, सामान्य हिसाबसँ अबै छलै गंगा सागर पर आधा घंटामे अहाँके जे है से कार्यक्रम सम्पन्न भऽ जाइ छलै, माटि खनि कऽ सम्पन्न भऽ जाइ छलैए। लेकिन जब विगत 10 बरिससँ हमसब ई अभियान शुरू केली गंगा आरती, तकर बादके मटकोर कार्यक्रमके एकटा उत्सवके रूपमे हमसब लेली और जानकी मन्दिरसँ जे अबै छै बाजा गाजाके साथ जानकी जी मटकोरके लेल, महन्त जी अबै छथिन, पूरा साधु संत महन्त सब अबै छै, तखन हमसब जे छै सांस्कृतिक कार्यक्रम सब कैली और संगीतमे कही जे है से अहाँके मटकोर उत्सव मनायल जाइ छै। विभिन्न किसिमके जे है से सांस्कृतिक कार्यक्रम सब होइ छै, स्वागत सब होइ छै, सम्मान सब होइ छै, मटकोरके महत्व की छै ओ भी बतायल जाइ छै। और खास कऽ के जे है से विवाह पंचमीके प्राचीनतम महत्व विशेषता ई सब चीजके मटकोर जे है से दर्शबै छै। आ जेना ई बुझाइ छै जे हमसब वास्तवमे जे है से परापूर्व कालमे इतिहासमे तऽ अपन चलि गेली कि परापूर्व कालमे बड़ा हर्षोल्लासके साथ लोकके सहभागिता रहै छै। तऽ एहि बेर जे अपनेके भीड़ ज्यादा रहतै, 500 बरातिए विधिवत रूपसँ आबि रहल अइ, तऽ एहि बेर हमसब जे है से सुरक्षा समितिके बैठक सेहो कऽ लेलियै। गंगा आरती के समिति जे छै पूजा समिति भी एकटा बैठक महत्वपूर्ण कऽ देलकै सुरक्षा समितिके साथमे, मान जीके साथमे भी एकटा मीटिंग भऽ चुकलै हमर सबके जे एहि बेर दोसर बेरसँ आओर व्यवस्थित कयल जाय। आओर स्वाभाविक रूपसँ जे गंगा सागर के आरती घाट पर जगह के अभाव छै जी। लेकिन भीड़ एहि बेर ज्यादा रहतै। तऽ एहनमे हमसब जानकी जीके मटकोरके कार्यक्रमके व्यवस्थित करऽके लेल हमसब जे आरतीके घाट जे हइ, जे बरसातीके सेंटरमे जे पड़ै छै, बरसातीके सेंटरमे एहि बेर हमसब जानकी जीके विराजमान करबै क्षणिक लेल। और सांस्कृतिक कार्यक्रम भी ओतै होतै। आरती गंगा आरती घाट जे है ताहिसँ कनिके उत्तर टर्निंग पर। अच्छा, जैसे दुनू कात के लोग सब देख जैसे सके। हाँ। दक्षिण के भी दर्शालु सब देख सके और जे उत्तर साइड जे बैठल छथिन ओहो अहाँके देख सके, बीच में रखबे। और तकर बाद भी जे है से अपने के बाराती के लेल खास करके ओहिमे जे है से अयोध्या से भी टीम रहते चलि आयल तऽ हुनका सबके बैठाबऽ के लेल एकटा घाट के हमसब जे है से सुरक्षित करबै। चूँकि 500 के संख्या में छथिन, हाँ, हुनका सबके हुनका सबके लेल सुरक्षित करबै। और जनकपुर के भी सहभागी सब रहते, तऽ बस जे है से फेर बरसाती भीतर भी पूरा खाली रहते, ओहिठमन दर्शक सब भी रहते और सुरक्षाकर्मी भी जगह जगह तैनात है। और हम सब जे है से हमर सबके टारगेट है जे 1 क्विंटल चना के अंकुरी हम सब जे है से प्रसादी के रूप में प्रसादी के वितरण रूप में वितरण करबै। मटकोर करबै। के जे प्रसादी होइ मटकोर छै। के जे प्रसाद होइ छै अपने के, ओ अपने के बादाम के जे औकरी होइ छै, चाउर जे संगे, हाँ। चाउर संगे रहै छै अपने के, तऽ ओ हमसब 1 क्विंटल के हमर सबके योजना अछि पूजा समिति के। और एकर वितरण हमसब जे है से, शुरुएसँ जेना सब बेर करै छियै, चाँगेरमे चना औंकुरी लऽ कऽ ओ अहाँके जे है से जगह जगह साइडमे भी राखि देबै, जेना उत्तर साइडसँ राखि देबै, पछाड़ी दिसनसँ, फेर बीचमे भी रहतै, फेर शिव मन्दिर भी रहतै, एहिठाम डिहबार मन्दिर रहतै दक्षिण साइडमे। माने हमसब जे है से जगह जगह राखि देबै तऽ भीड़के कंट्रोल भी भऽ जेतै। और सबसँ बड़का बात जे छै ई अहाँके सद्भाव छै, लोकके एते समर्पण छै जानकी जीके प्रति कि लोक एक दोसरके सहयोग भी करतै, जेना हमरा बुझाइए। आ कतबो भी भीड़ रहतै तऽ हमरा सबके समर्पण है, हमसब जनकके वंशज छी, हमसब जनकके पारिवारिक सदस्य छी। और अपना घरमे मटकोर हुए तऽ मटकोरमे हमसब चाहबै कि दोसरके दुखी नहि करी। जी। एहिमे एकटा चीज आओर होइ छै मटकोरमे, तेल सिन्दूर सेहो देल जाइ छै, ओकरा सबके सेहो व्यवस्था छै कि केना? नहि, ओ सब छै, ओ टोटल चीज जे अपने मने के। जे चीज होइ छै, जे अपना सबके मटकोर मटकोर के में। अपना सबके जे सनातन के हमसब बात करब तऽ जे अपन सबके संस्कार है, 16 संस्कार जे है, 16 संस्कार में जे मटकोर जे छै अपने के, मटकोर में जे अपना सबके जे चीज रखै छी, मीठा भी रहै छै एहिमे, नहि हरेक चीज अहाँके अरबा चावल रहै छै, अरबा चावल भी एहिमे प्रयोग होइ छै, ओ सारा चीज। और खास कऽ कऽ जे हमसब जे है से ओहि दिन हमसब जे है से 5 टूक कपड़ा जे होइ छै अहाँके, ओ चंगेरीमे अर्पण करै छियै ई गंगा आरतीके तरफसँ जानकी जीके लेल। फल फूल रहै छै, मिठाई रहै छै, पकवान रहै छै, सारा चीज अपनेके जे हमसब ओहि दिन जानकी जीके अर्पण करै छियै। महंत जीके हस्तांतरण सेहो करै छियै, ओ अहाँके मन्दिरमे लऽ जाइ छथिन। तऽ एहि हिसाबसँ जे है से ओ अद्भुत एकटा हमर सबके जे है ई समर्पण छै, ई सद्भाव छै। अच्छा, मने खास कऽ ओहिठाम पोखरि छै, पोखरि बहार पर हुर होबऽके खतरा रहै छै, तेहन समयमे गोताखोर वा कही जे आदमी सब पोखरि सबमे स्पेशलिस्ट सब छै, हुनका सबके सेहो व्यवस्था कऽ रहल छी कि केना छै? आ विगत में भी हम सब जे है से लाइफ जैकेट लगा कऽ गंगा सागर के बोट भी है और गंगा सागर ला लाइफ जैकेट भी है, सेफ्टी लाइफ जैकेट भी है। और गंगा सागर के टीम के साथ तो हबे करे, लेकिन फिर भी हम सब नेपाली सेना और सशस्त्र प्रहरी ये दोनों के टोली के सेहो आमंत्रण करै छी, रहै छी, गोताखोर टीम भी रहै छै, कारण जलाशय किनार में हम सब मटकोर कर रहल छी, कहीं बच्चा कोनो पोखरी में लुढ़क नहीं जाए, तऽ ताहि हिसाबसँ हमसब गोताखोर के टीम भी रहते और सुरक्षाकर्मी भी व्यापक रूपसँ रहते, हमर सबके स्वयंसेवक भी व्यापक रूपसँ परिचालन रहते। आ सबसँ महत्वपूर्ण बात जे कहलियै जे कतबो भीड़ रहते तऽ ई मटकोर स्वयं जगदम्बा के अछि, शक्ति स्वरूपा जे अदृश्य उनका में शक्ति अछि। और हमसब समर्पण भावसँ चाहे अयोध्या से आयल बरियाती हुए, चाहे हमसब जनकपुर धाम के वासी आयोजक हुए, दुनू घर मिल पट्टी कऽ हुए। उत्सव करऽ के उत्सव छै। करऽ के छै। तऽ समर्पण के साथ, समर्पण सद्भाव भाव के साथ हमसब जे है तें से कोनो समस्या होबऽ के खतरा हाँ, नहि नहि छै, लेकिन फिर भी हमसब सचेत छी। अच्छा, कनि पुरान बात दिस चली। एकटा रामआशीष जी, ओ रामआशीष जी शिक्षक सेहो, रामआशीष जी पत्रकार सेहो, रामआशीष जी आब नेता सेहो, रामआशीष जी एकटा अभियंता सेहो, अभियंताके अर्थ भेलै सोशल वर्कर, ई सब चीज। लेकिन हम अपनेके ओ पार्ट सब दिस एबे करब, लेकिन ई गंगा सागर सफाइ दिस सामान्यतया लोक सब एहि दिस ओतेक रुचि नहि होइ छै, केना अपनेके मन डोलि गेलै गंगा सागर दिस? अभी तऽ बहुत महत्वपूर्ण प्रश्न अपने के लिए, एकर उत्तर बहुत ही सहज न है। अभी कही जे माँ जानकी कही, धरती की देवी और जल की देवी माँ गंगा कही, ई दोनों के प्रेरणा अछि जे एहि प्रकारके हमरा सबके जे है से एकटा ई सत्कर्म करैके लेल ओ प्रेरणा देलखिन और एकर हमसब छोट एकटा प्रयास केली और समूहगत ई प्रयास भेलै। सौभाग्य रूपसँ हम अहाँके नेतृत्व केली, लेकिन सारा जनकपुर धामवासीके एहिमे सहभागिता रहे और सब जे है से हृदयसँ अंतर्मनसँ एहिमे सब गोटे लागि कऽ ई अभियान आइ 2070 साल फागुन 11 गते हमसब स्वच्छता अभियानके रूपमे शुरू केली गंगा सागर सफाई अभियान 2070 और अखन जे है से ई रूप अपनेके जे है से लमसम 11 वर्षमे हमसब जा रहल छी और गंगा आरती के 10वां वर्ष पार कऽ हमसब आब 11वां वार्षिक उत्सव सेहो मनायब। तऽ ई कही जे माँ गंगा और माँ जानकी जी के ई प्रेरणे अछि जे एतेक बड़का अभियान अपने के शुरुआत। अपना घर के आगू में लोग सफाई नहीं करऽ चाहै छै, जनकपुर के विषय में तऽ सेहे कहल जाइ छै, लेकिन अपना घर छोड़ि कऽ गंगा सागर में आबि कऽ सफाई करऽके लेल लोक चलि एलै। गंगा सागरमे ढुकि ढुकि कऽ सफा केलकै, कतेको ट्रक ओहिठामसँ गन्दा निकललै। ई ई केना सम्भव भेलै? अब मुख्यतः जनकपुर धामके ई गंगा सागर जे अछि ई अपनेके देखबै, अगर चर्म दृष्टिसँ देखबै तऽ लोग की देख लै छै जे एकटा ई पोखरि अछि, एकटा ई सागर अछि, एहिमे चारू तारसँ घाट बनल है, एहिमे लोक स्नान करै छै, लेकिन पूजा पाठ करै छै, बस। ई सामान्य हिसाबसँ ई चरम दृष्टिवाला लोग अपनेके हल्का हिसाबसँ देखै छै, लेकिन एकरा अंतर मनसँ अगर गंगा सागरके हमसब जे है से देखियौ तऽ गंगा सागर जनकपुर धामके सभ्यता अछि। सभ्यता एहि मानेमे जे मानव सभ्यतासँ जुड़ल अछि और हमर सबके सनातन धर्म जे अछि, सनातन धर्मके एकटा प्रतीकके रूपमे गंगा सागर अछि। रामायण कालीन जीवंत अवशेष जे स्पष्ट रूपसँ कही अपनेके ई सागरके बारेमे, गंगा सागरके बारेमे रामायण हुए या मिथिला महात्म हुए या हरेक प्रकारके वेदमे पुराणमे गंगा सागरके अपनेके चर्च कयल गेल अछि। तऽ गंगा सागरके प्रति लोकके अथाह प्रेम तऽ रहै, आवश्यकता रहै एकर नेतृत्व करऽके, तऽ ओ सौभाग्य हमरा प्राप्त भेल और ई सौभाग्य प्राप्त भेलाके बादमे एकर हम जे है से अपन जे क्षमता रहै, जे दक्षता रहै, ई चीजके जे हमसब निभाबऽके और निरन्तर प्रयास अखनो कऽ रहल। आखिर हेतै ने कोनो कंसेप्ट हेतै, कोनो चीज एहन छूने हेतै जे गंगा सागर दिस आबऽ पड़लै? मुख्य तऽ एना छै अपने के जे अभियान रहै ने हमर अपने के एकरा गंगा सागर के सफाई के अपने के प्राप्त जेकर पछाड़ी जे जेबै अपने के तऽ ब्रह्म कुमारी राजयोग सेवा केंद्र मधुबन में अछि। ओतऽ गेलाके बादमे ओहिठामन के सफाई जे देखलियै, ओहियन के सफाई और ओहियन के डिसिप्लिन, अनुशासन, तऽ हम की देखलियै जे मनुष्यके कोनो भी मनुष्यके अगाडि बढ़ऽके लेल, जीवनके सफलता करऽके लेल 3टा चीजके जरूरी पड़ै छै हमरा बुझाइए। एकटा ओ व्यक्ति, ओ मनुष्य अनुशासित होबऽके चाही, हमरा जेना बुझाइए। दोसर जे काज जे करऽ जा रहल छी, चाहे जे काज हुए, ओहि काज प्रति पूर्ण रूपेण अहाँके समर्पण होबऽके चाही, समर्पण। और तेसर चीज अपने के जे जे काज कऽ रहल छी ओ काजके स्पष्ट होबऽके चाही, स्पष्टता होबऽके चाही, जे हमर माने सोच जे है ने एकदम स्पष्ट होबऽके चाही। काज तऽ एकटा रिक्शोवला करै छै, एकटा ठेलोवला करै छै, एकटा सामान्य लेबर भी करैत रहै छै, लेकिन हुनकर जे क्लियर नहि रहै छै, बहुत छोट चीज सोचने रहै छै। लेकिन जे अपनेके ब्रॉड माइंड होइ छै, तऽ ब्रॉड माइंड वाला जे होइ छै, जकरा बड़का दिमाग कहै छै, तऽ ओ चाहैत रहै छै, दूरदृष्टि सोचैत रहै छै। तऽ समर्पण, सद्भाव और भीतर जुनून रहै जे ई चीज कयल जा सकैए। आओर एकर प्रयास भेलै तऽ हमसभ जे है से फेर बनारसमे भी देखली। अच्छा। मोदी जी के 80 घाट पर सफाई, जहिया मोदी जी भारत के प्रधानमंत्री, मोदी जी प्रधानमंत्री नहीं रहे, जहिया वो सांसद रहे तहिए वो 80 घाट पर से सफाई शुरू केने रहे, ओहो अपने की मीडिया में देखने रही। और तकर बाद वह हम कहलिए जे स्वच्छता मन में अगर कही तऽ ब्रह्म कुमारी राजयोग सेवा केंद्र के मुख्यालय अहाँके टच केलक। हाँ, ओ टच कऽ लै छै। ओहि गेलासँ सीधे अपने के बुझाइत जे जीवन के रास्ता अहाँके बदलत और अहाँके ओहि मजबूर कऽ देत जे अहाँ अच्छा काम करू और अहाँ अपन जीवन सफलता के साथ अपने के जीउ कहि के एकटा संदेश ब्रह्म कुमारी राजयोग सेवा केंद्र अपने के ओहिठाम। अच्छा, फेर एक दिस सफाई शुरू कऽ देलियै, दोसर दिस सीधा जे छै से आरती शुरू कऽ देलियै। इहो जनकपुरके लेल बड़ा अलग चीज रहै। ताहिके बाद तऽ लोक जल्दी हिम्मतो नहि करऽ लगलै जे गंगा सागरमे कोनो गन्दा चीज फेके। ओ फेकै छै, लेकिन ओ की फेकै छै तऽ ओ अपना अपना पूजाके सामान सब जे होइ छै से सब मात्रे फेकै छै, भले ही ओ पन्नीमे फेक दै छै, ताहिके कारणसँ गन्दा भऽ जाइ छै। ई केना सम्भव भेलै आरतियो? चूँकि हम मीडियासँ जुड़ल छी और देखी अपने के जे हरिद्वार और बनारस में एक बेर मनन के लिए जे अगर गंगा आरती के शुरुआत हरिद्वार और बनारस में किया भेल होते, दूटा उद्देश्य, एकटा तो संस्कृति के बचाई और दोसर संस्कृति के, हाँ, दोसर प्रकृति के बचाई, दूटा उद्देश्य। और ई दूटा उद्देश्य में स्पष्ट अबै छै कि जल संकट में है, तऽ गंगा आरती जल संरक्षण अभियान सेहो है। तऽ हमसब जे गंगा आरती के बोर्डो लिखलियै तऽ जल संरक्षण महाअभियान लिखने रहियै। ओ सीधा रहे जे गंगा सागर के जल तऽ एकटा प्रतीक के रूप में है, अगर जल नहीं, जल हमसब बना नहीं सकै छी, लेकिन जल हमसब बचा तऽ सकै छी। तो जल संरक्षण अभियान सेहो अपने के गंगा सफाई अभियान और गंगा आरती के शुरुआत रहे। ताहि दुआरे हमसब जे है से अहाँके मनमे अयलै जे ई प्रयास कयल जाय और सलाह लेलियै, सबक सलाह भेलै। फेर मिथिलाके प्रकाण्ड विद्वान सबके गंगा सागर घाट पर बजाओल गेलै और हुनका सबसँ सलाह लेली जे गंगा आरती एहि देवभूमि जनकपुर धाममे उपयुक्त होतै कि नहि होतै। हुनकर सबसँ सलाह लेलाके बादमे ओ सब कहल कि जे ई तऽ पवित्र विचार अपनेके मनमे है, एकरा शुभारम्भ कयल जाय, तऽ कहियासँ कयल जाय। और शुभारंभ एहि दुआरे केली गंगा आरती जे गंगा आरती शुरुआत नहि करती तऽ गंगा सागर सफाई तऽ भेलै, लेकिन निरंतर सफाई नहि होइतै, माने ओहि उपस्थिति नहि होइतै। भीतर में जल के भीतर में रहल माँ गंगा के अगर हमसब जे है से प्राकट्य कऽ कऽ घाट पर राखि देबै बस क्षणिक काल के लेल, तऽ लोक सब जे है से कम से कम बुझतै नहि कि जल संस्कृति और अपन सबके जे प्राचीन संस्कृति है, सनातन संस्कृति है और प्रकृति है, तो लोग जनिक नजीक से बूझे के प्रयास करते। ताहि दुआरे हमसब गंगा आरती के जे शुरुआत के लिए और जे पंडित जी सब जे बजेलिए ओहि समय में 50 से 60 पंडित जी गंगा आरती घाट पर आयल रहे। आरती शुरू करे से पहले जब परामर्श सलाह के लिए तब वही जे है से अब जनक महाराज तो शास्त्र रत्न करे ने रामायण काल के समय में वो ज्ञान के खोजी में रहे, जे अष्टावक्र महागीता में जनक महाराज के और अष्टावक्र के संवाद के रूप में चर्चा अपने के होइत रहे छै। तो जनक महाराज शास्त्र के लेल जनक दरबार में मिथिला के प्रकांड विद्वान के रामायण कालीन समय में त्रेता युग में बजेने रहथिन और कलयुग में कही अखन के युग में कही तऽ हमसब जे है से पंडित जी के बजेली जे गंगा हाँ, केना के समस्या के निकास जे हुनका सबसे जे है से परामर्श केली। आब सशास्त्र करे के तऽ हमर हैसियत नहि, क्षमता नहि अछि, लेकिन परामर्श केली मिथिला के प्रकांड विद्वान सबसँ, जाहिमे सब पंडित सब अपने के विद्वान सब आयल रहता, तऽ हुनकर सबके सलाह भेलै जे एकरा गंगा आरती पवित्र विचार होते। कारण आरती जे होइ छै ने, नाम तऽ गंगा आरती है, कारण गंगा सागर के किनार पर है, लेकिन कोनो भी आरती जे होइ छै तऽ 56 कोटि देवता के संयुक्त आरती होइ छै, जे अपन सबके धर्म कहै छै, अपन सबके संस्कृति कहै छै। तऽ हमसब गंगा आरती दुआरे एकर नामाकरण केलिए, चूँकि गंगा सागर के किनार पर होइ छै, लेकिन ओहि गंगा आरती में हमसब पूजा करै छियै माता जानकी के, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री राम के, अपने के भगवान भोलेनाथ के, पूरे परिवार रहै छथिन, भगवान गणेश के, श्री गणेश अपने करै छी। हाँ, तो शुभारंभ हुनका बगैर तऽ भइए नहि सकै छै। और जानकी माता के पूजा करै छी। कहऽ के मतलब ई प्रतीक के रूप में हमसब तीनटा मंडप में देवता सब तीनटा देवता तऽ रहबे करै छथिन, जानकी जी, भोला बाबा आ गंगा माता। आ एहि संगे संगे के जे छै से हुनकर तऽ पूरे आहान बहान सब ताहि दुआरे भऽ गेलै जी। तऽ कतहु संसारमे कतहु अपने के जेना बनारसमे गंगा आरती हुए या हरिद्वारमे हरकी पौड़ीमे गंगा आरती हुए, और ई सब जे जतऽ होइ छै तऽ नाम गंगा नदी के किनार में है तऽ गंगा आरती, लेकिन ई संयुक्त आरती होइ छै, महाआरती भेलै। अच्छा, एकटा चीज हमरा कनि अलग बुझायल छै कि बनारस के यदि बात कयल जाय तऽ बनारस में सीधे घाट बनायल छै, घाट पर आरती होइ छै। अपने सब घाटो बनेलियै आ ओहिठाम वृक्ष सबके राखि कऽ एकटा पर्यावरण संरक्षणके सेहो सन्देश देलियै जे वृक्ष रोपण करू, ऑक्सीजन हमरा अहाँके लेल ओतबे जरूरी अइ। ओहिठामसँ एहिठामके लेल एकटा अलग, चूँकि ओतऽ गंगा, खास कऽ जे काशीमे जे आरती होइ छै एकदम गंगाके मात्र आरती होइ छै, एहिठाम एक संग शिव, गंगा, जानकी तीनटाके आरती होइ छै। तेसर बात जे छै से ओहिठाम गाछ वृक्ष नहि रोपल जाइ छै, गाछ वृक्ष नहि छै, गाछ जे छै से पुरान गाछ सब छै जे पहिलेसँ आयल छै, स्वाभाविक छै कनिको बाढ़ि आयल तऽ ओ सबटाके उठा कऽ लऽ कऽ चलि गेल, सेहो कारण हेतै या जे कारण हेतै। लेकिन एहिठाम तऽ गाछ वृक्ष सब सेहो लगेने छियै, ओहो देखाबऽके प्रयास केने छी जे जाहिठाम अहाँके ओ सब फेर ई सब जे छै से जेना इको सिस्टम जकाँ अपने ई से ई से ई से ई केना मने ई लोक बुझऽ चाहै छै, ई अनुसंधानके विषय भऽ सकै छै नया व्यक्ति सबके लेल। ई बहुत महत्वपूर्ण बात अपने कहलियै। अपने के जे हमसब हरिद्वार के या वाराणसी के चर्चा करब, काशी घाट के, तऽ ओहिठमन केवल आरती होइ छै। और आरती नाम हम कहलियै ने जे गंगा आरती तऽ लिखल है, लेकिन ओ सब शुरुआत करै छी भोले बाबा के आरती से, तांडव जे करै छी देखित होबै अपने के, तऽ ओहो सब अपने के सब देवी देवता के ओ समर्पण रहै छी गंगा आरती भोले बाबा पर होइए। लेकिन ओ सब सिर्फ आरती करै छै मात्र। लेकिन हमसब एहन गंगा आरती के लेल स्पेशल घाट एहि दुआरे बनेलियै जे लोग एहन पर्यटक के लेल ओतेक भीड़ वाला जगह है नहि एक, तऽ ओहिठमन तऽ पर्यटक के बहुत भीड़ रहै छै, एहन पर्यटक के भीड़ वाला जगह नहि रहै, तऽ घाट के सुन्दर बना देबै तऽ दिनोमे लोक अयतै तऽ कहतै एतऽ आरती होइ छै। ताहि हिसाबसँ एकटा तऽ घाट बनाबैके कारण ही रहै जे ओकरा आकर्षण कऽ देलियै। दोसर हमसब की केलियै जे हमसब जे है से ओहिठमन देखबै गमलामे पौधा रोप देख छी लागल, वृक्ष सब देखै छी लागल छोट छोट आ विभिन्न वेराइटीके लागल, जड़ी बूटीके लागल भी रहै छै। तऽ एकटा हमसब सन्देश देलियै जे जल सफाइके लेल तऽ हमसब जल सफाइ कऽ सकै छी, लेकिन वायु सफाइके लेल ई प्राण वायु आवश्यक छै, अहाँके हवा, ऑक्सीजन। तऽ ऑक्सीजनके लेल जे हमसब वृक्षारोपण कमसँ कम करी। तऽ वृक्ष संरक्षण आओर वृक्षरोपण सन्देश भी ओहिठमन प्लांट जे हमसब रखने छियै ओ अपनेके जाय जे एकरा भी बचाउ, एकरा रोपू भी बचाउ भी। ताहि दुआरे हमसब जे ओहिठमन गमलामे भी वृक्ष रखने छियै आओर हमसब वृक्ष वितरण भी करै छी ओहिमे। अच्छा, कहियो काल देखैत होबै जे हमसब रिखियाके पौधा अपनेके वितरण कऽ दै छियै, कहियो काल लेमन ग्रास अपनेके वितरण करै, जड़ी बूटीके प्लांट सब विभिन्न, कहियो काल सोहिजनके हमसब प्लांट वितरण कऽ दै छियै। तऽ एकटा ई सन्देश भी है जे प्रकृतिके पर्यावरणके अपनेके बचाउ, ताहि हिसाबसँ शुरुआत केने छी। अच्छा, एहि सबसँ जनकपुर परिवर्तनके किछु अनुभूति भेलै कि नहि? याद करियौ ने, पहिले जनकपुरमे नर्सरी कएटा छलैए। अच्छा, पहिले जनकपुरके किनका घरमे गमला रहै छलैए, आओर जहियासँ गंगा आरती शुरुआत भेल तऽ लोग वृक्ष रोपणके मतलब लगलियै बुझ। हमसब क्लीन जनकपुर ग्रीन जनकपुर स्लोगन देलियै आइसँ 10 बरस पहिले, आओर ओ स्लोगन तहत हम सब अपनेके याद है जे ब्रह्मकुमारी राजयोग सेवा केंद्र के तत्कालीन प्रमुख स्वर्गीय गंगा माता भी जल पूजन में, पहिलका जल पूजन में आयल रहथिन गंगा सागर के जे आरती शुरुआत के लिए, तऽ उनके हाथ से शिव चौक के शिव मंदिर के बगल में अशोक के गाछ रोपने रही। क्लीन जनकपुर ग्रीन जनकपुर कैंपेन शुरू के लिए, तऽ ओहिमे से देखबी 5टा रोपली फर्स्ट टाइम, और शिव मंदिर के अगाड़ी भी रोपलिए, चाहे 5 4 5टा एम्हरो रोपलिए, लेकिन संजोगसँ अखन तो किछु गाछ ओहिमे बाँचल है। और तकर बाद हमसब रोड साइडमे भी गाछ रोपू के संदेश देलिए। तऽ कहऽके मतलब जे है से एकर प्रभाव अपनेके प्रष्ट रूपसँ स्पष्ट रूपसँ पड़ल है। आइ जनकपुर क्लीन भी भेल है पहिलेसँ, 7 बरस पहिलेके जनकपुर और अखनीके जनकपुरमे फर्क अछि। बाहरके लोक जे अबै छै 7-8 बरिसके बाद जे जनकपुर अबै छै तऽ ओसब कहै छै जे जनकपुरमे रूपान्तरण भेल है। ओसब गाछ वृक्ष रोड साइडके किनारमे देख रहल है। एक समयमे रहै जे हमसब मौनी बाबाके नमन करऽ चाहै छी, जे मौनी बाबाके कारणसँ अंतर्गिरी परिक्रमाके सम्पूर्ण सड़कके कातमे ओ आमके गाछ रहै रोपने रहथिन। ओहिमे आम कोन रहै? बिजुक रहै, बिजुक आमके गाछ रहै। बिजुक आमके गाछ की होइ छै, कनि ऊपर जाइ छै ओ, आ और भी सुंदर लगै छै। रोड साइड में बिजू आम के गाछ देखऽ में बढ़िया रहै छै। तो बिजू आम सब सब कटा गेलै ने आब। तऽ आब ओ जहिया अथी भेलै, रोड पर चौड़ा भेलै, ओहि क्रम में ओ गाछ सब कटा गेलै। तऽ हमरा सबके मन में आयल जे मौनी बाबा ओ केने रहथिन, तऽ कम से कम क्लीन जनकपुर ग्रीन जनकपुर के स्लोगन दऽ कऽ हमसब प्रयास तऽ करी। तऽ आइ किछु हद तक जे मौनी बाबा हमरा होइए जे 50 वर्ष पहिने हुनकर हाँ, ई अभियान हुनकर 50 बरस से पहले होते, 70 के लमसम हमरा जेना बुझाइए। लेकिन बड़ा सुंदर लगे जे हमसब परिक्रमा में जइए तो गाछ सब देखिए अहाँके, तो बड़ा सुंदर लगे, केवल आम रहे, बड़ा अच्छा अनुभव है। अरे कहा के मतलब जनकपुर में ई प्रयोग सब पहिनहो भेल छै, बिल्कुल, लेकिन हमसब निरंतरता नहीं दऽ देला के कारण से ई समस्या सब देखल गेलै। ताहिके बाद एकरा जे छै से कंटिन्यू कयल जाय, एकरा निरंतरता के लेल अहाँ सबके ई अभियान चलै से कहल जा सकै। जी, लोकतंत्र में की होइ छै सुजीत जी, लोकतंत्र में कि बागडोर नेतृत्व के हाथ में होइ छै, नेता के हाथ में होइ छै। तऽ लोकतंत्र में की होइ छै, नेता अगर दुधारी तलवार होइ छै लोकतंत्र। अगर नेता अच्छा भऽ गेल तऽ ओहि पालिकाके, ओहि प्रदेशके, ओहि देशके कल्याण भऽ जाइ छै। नेता अगर खराब भेल तऽ ओ देश, ओ प्रदेश, ओ पालिका अपनेके समाप्त भऽ जाइ छै। तऽ नेतृत्वके अपन संस्कृति आओर प्रकृति बुझऽवला, समाजके पीड़ाके बुझऽवला नेतृत्वके अपनेके आवश्यकता अछि। आओर हमसब जे है से अभीके अवस्था केना है जे विदेश सबमे जेबै, चाहे वो अमेरिका हुए, चाहे जापान हुए, चाहे चाइना हुए, ई देश सबके अपनेके भ्रमण करबै, या भारतो अभ्यास आब कऽ रहल है, अच्छा बहुत अच्छा अभ्यास कऽ रहल है, तऽ अपन जगहके भारत डेवलपमेंट कऽ दै छै आओर ओकरा टिकट सिस्टम कऽ दै छै। और ओहिसँ जे है से अपनेके आंतरिक पर्यटक और बाहरी पर्यटक ओकर सारा व्यवस्थापन भी पर्यटक से कऽ लेलकै। देखल जाय सारा व्यवस्थापन ओहिसँ देशके प्रदेशके आमदनी इनकमो भऽ गेलै और जगह भी सुन्दर लगलै। जकर उदाहरण अयोध्या एखन भऽ रहल छै। अयोध्या सबसँ बेसी ओहिठाम अहाँके राजस्व देबऽ वाला शहर के रूप में राज्य के पहिले लगानी करऽ पड़तै और राज्य के एकटा सोच के साथ लगानी करऽ पड़तै जे हम एकरा जे है से 100 बरस तक लेना राखब और तकर बादमे जे है से लोग अपनेके आरामसँ। अखन तक केना भऽ गेलै अपनेके जे अहाँके GDP बढ़ाबऽके लेल, सकल घरेलू उत्पाद बढ़ाबऽके लेल नेपाल सन सुन्दर देशमे अहाँके पर्यटक बाहक और दोसर कोनो विकल्प नहि है। पर्यटन के हमसब अगर मजबूती के साथ चली और अयन के हाइड्रो पावर जे है, हाइड्रो पावर के हमसब जे है से बढ़ाई, विद्युत बिक्री करी, ई दूटा काम अगर शुरू कऽ दे आ कृषि के संरक्षण करैत, तऽ नेपाल के तुलना अहाँके दोसर देश नहि करतै, नेपाल बहुत अगाडि जेतै। कनि आओर प्रसङ्गके जल्दी जल्दी बढ़ा रहल छी। पत्रकारिता, शिक्षक, फेर नेता, केना नेतागिरी दिस अपनेके ध्यान चलल? पत्रकारितोमे अपने चोटीके रही, पत्रकार महासंघ एतऽके अध्यक्षे बनल रहियै, किया जे छै से राजनीति दिस कोन चीज एहन भेल जे अपनेके राजनीति खींच कऽ लऽ गेल? आब एहिमे देखल जाय सबसँ बड़का बात की होइ छै जे जेहन संगत तेहन रंगत। आब संगत अहाँके शकुन जे रहै तऽ दुर्योधन जकाँ बर्बाद भऽ जाय। शकुन अहाँके संगत भगवान श्री कृष्णसँ है तऽ अर्जुन जकाँ विश्वके जे है से सर्वश्रेष्ठ धनुधर बनब और परिवार भी रहत, सामाजिक सद्भाव भी रहत। तब हमेशा हमर अपने के जनकपुर में अगर कही तऽ बाल्यकालसँ हमर अवस्था, हमर गामके अहाँके पारिवारिक पृष्ठभूमि सोशलसँ जुड़ल अहाँके रहथिन और हमसब गाँवमे भी सेवा समाज सेवा साहबके पारिवारिक सदस्य बाबूजी हुए अथवा बड़ भैया सब हुए, ई सब अहाँके काका सब हुए, सब करैत रहथिन। आ पारिवारिक प्रभाव तऽ अपनेके पड़ि जाइ छै। तकर बाद हमर जे है से गाँवके पढ़ाइ 3 क्लास तक लए भेल। तकर बाद जब बभनगामा इसकुलमे अयली तऽ बभनगामा इसकुलमे भी अहाँके संगत अच्छासँ भेल आओर हमर सबके गुरु तत्कालीन श्री कंटीर झा नमूना मावीके अहाँके प्रधानाध्यापक कामेश्वर मल्लिक सर के सान्निध्य प्राप्त भेल, हमर विष्णु सर के सान्निध्य प्राप्त भेल, विष्णु पूर्वे सर, विष्णु पूर्वे सर के, अशेश्वर सर के सान्निध्य प्राप्त भेल। और ओहन ओहन गुरु रहते जिनकर मलंगिया सर, मलंगिया सर और अहाँके जे है से BSc sir रहथिन, महेंद्र लाल दास हुनकर नाम। हाँ, तऽ ई सब अपने के जे है से सर सबके। और बाल्यकाल में जगदीश सर के, जगदीश यादव सर रहथिन स्वर्गीय, स्वर्गीय कमलाकांत सर रहथिन, तिनकर सबके जे है से शिष्य बनऽके अवसर मिलल। तऽ स्वाभाविक रूपमे जे है से तकर बाद जनकपुरमे अयलाके बादमे हमर संगत अपनेके और सान्निध्य प्राय बहुत ही अच्छा लोक सबसँ भेल और सीखऽके अवसर मिलल। आ ओ व्यक्तित्वके हमसब चर्चा करब तऽ अपनेके स्वर्गीय मदन लाल जैन जे अपने आपमे एकटा महान व्यक्तित्व छलाह, चाहे डॉक्टर विजय कुमार सिंह जे अहाँके चिकित्सकमे और रेड क्रॉस हुए आ सामाजिक संस्थामे हुनकर अग्रणी भूमिका, अहाँके होटल व्यवसायी समाजसेवी विजय झुनझुनवाला जी, स्वर्गीय इफ्तिकार अहमद जी, अपनेके डॉक्टर भोगेंद्र झा सर या इंजीनियर रत्नेश्वर लाल कर्ण, कर्ण भैये हुनका कहै छी। तऽ कहऽके मतलब ई सब सान्निध्य जे होइ छै अहाँके, तऽ हिनका सबके साथ रहलासँ बहुत चीज सीखऽके अवसर भेल। आओर तकर बाद यूथ लेवलमे भी जनकपुरमे बहुत सँ अपनेके परिचय भेल। आओर सबसँ बड़का तऽ हमर प्रेरणाके स्रोत हमर सबके जे है से बड़ भाई हमर छलखिन स्वर्गीय भागीरथ यादव। अच्छा। जे शिक्षाके क्षेत्रमे हुनकर गाँवके हुए या बभनगामा स्कूल हुए, हरेक क्षेत्रमे हुनकर बड़ा योगदान। आओर तकर बादमे जे है से अहाँके अखनके वर्तमानमे परमेश्वर भैया। कहऽके मतलब हमर सबके जे हरेक चीज अगर कही तऽ ई प्रेरणाके स्रोतके कारणसँ ओ सब अहाँके इम्हर आबऽके लेल काज। हाँ, तकर बाद विभिन्न हिसाबसँ अहाँके नहि करी जे संगतके रंगत होइ छै, अहाँके संगत अच्छासँ करैत जेबै तऽ हमेशा हमरा जे है से हमहूँ अखन तो विद्यार्थी छी, अखन तो हम अध्ययन करि रहल छी आओर सकारात्मक सोचके साथ आगू बढ़ै छी। लेकिन एकटा चीज तऽ होइ छै जे कहियो कालके राजनीति करऽवला जे आदमी सोशल वर्कर रहै छै ओकरा बड़ा दिक्कत होइ छै राजनीतिकमे। होइत रहै जे कहियो कालके कतऽ फँसि गेलहुँ, आखिर मने तऽ छै, मनमे अबैत रहै छै कि नहि एना छै अपनेके जे बुझाइत तऽ रहै छै, लेकिन अहाँके धैर्य जे रहत ने, जेना अपनेके मनुष्यके की कहै छै धैर्यता राखऽके, छोटका पत्थरमे ठेस लागि कऽ लोक गिर पड़ै छै, लेकिन अपनेके पहाड़मे टकरायल केकरो नहि सुनने होबै। कोनो व्यक्ति पैदल चलैत काल ओ नाइ टानीके पत्थरमे ठेस लागि कऽ अपनेके गिर पड़ै छै, देखैत होबै अपनेके फिसलि जाइ छै, लेकिन अपनेके पहाड़मे कोनो पैदल चलऽवला माथ टकरायल अपने नहि होबै सुनने। तऽ हमरा विचारसँ हमर एकटा प्रयास की रहैए जे छोट छोट गलती नहि करी, ये पत्थरमे टकराइवला काम अपनेके नहि करी आओर नाप तोलि कऽ अपनेके बाजी आओर सकभर बेसी सुनी। तऽ अपनेके देखैत होबै हमरा स्वभावसँ अपनहु परिचित छी, लम्बा समय तक हमरा बुझाइ जे से अपना दुनू भाइ पत्रकारिता कैली, चाहे राजेश जी हुए, तऽ हमरा जेना एना बुझाइए जे देखैत होबै अपनेके जे सुनी बेसी आओर एक्शन ओरिएंटेड करी। कहै छै अहाँके थिंक ग्लोबली और एक्ट लोकली जे कंसेप्ट है, तऽ सोच अहाँके बड़का राखी, लेकिन शुरुआत एकटा दियोरियो बारि कऽ तऽ करू अच्छा कामके, ओकर परिणाम अपनेके अबै छै। तऽ एहि सोचके साथ अपनेके राजनीतिकमे भी अपने कही जे हम प्रवेश केली तऽ हम अपना मनसँ नहि केली, विशुद्ध रूपसँ साथी संगतके अहाँके जे है से असर रहै आओर सब गोटेके सलाह रहै जे अपने एक बेर कोशिश तऽ करियौ। तऽ वास्तवमे कही अखन जे है से हम एकटा राजनीतिकमे कोशिशे कऽ रहल छी, लेकिन हमरा एना बुझाइ जे राजनीतिक वास्तविक राजनीतिक जे होइ छै समाजके रूपांतरण, वास्तविक राजनीतिक होइ छै अहाँके सोशल डेवलपमेंट, वास्तविक राजनीतिक होइ छै अहाँके ह्यूमन डेवलपमेंट। तऽ हमरा जेना बुझाइ जे सोशल डेवलपमेंट आ ह्यूमन डेवलपमेंट ई दुनूके लक्ष्य हमरा अछि, आओर बाँकी जे एखन नेता सब जे राजनीति करै छै ओ राजनीतिक हम नहि करऽ चाहै छी। नहि करऽ चाहै छी। लेकिन एकटा बात अपने कहलियै जे हम बेसी नहि बजै छी, हम एक्शन ओरिएंटेड काजमे विश्वास रखै छी। एहिसँ पहिनेके जे भूमिका अपनेके रहै, जो कि पत्रकारिता रहै, ओहिमे तऽ खाली बाजहेके रहै, चूँकि इलेक्ट्रॉनिक मीडियासँ अपने संलग्न रहियै तऽ बाजहेके रहियै। केना किछुए वर्षमे दूटा रूप अपनेके देखऽके भेटल? ओ बाध्यता कऽ देलकै कि पद कऽ देलकै? अब पत्रकारितो जे हम केली अपनेके, तऽ हमरा बुझाइए हमर पत्रकारिताके किछु अंश सब अखन तो गूगलमे यूट्यूबमे संरक्षित अछि। हम एकटा टेलीविजनमे कार्यक्रम चलैए सीधा सवाल, तकर बादमे जे छै अहाँके लोकल व्यवसायके अगाड़ी बढ़ाबऽके लेल एकटा कार्यक्रम रेडियोमे चलैए दोकाने दोकान, आओर टेलीविजनमे एकटा आओर कार्यक्रम चलैए चक्रव्यूह, जेकर अपनेके 1 घंटाके एपिसोड रहे, तो एकदम विशुद्ध रूपसँ एकटा विषय पर केंद्रित रहे, और ओहि विषयके एतेक गहींरसँ उठान करिए जे निश्चय ही ओ जे है से ओ जगहके ओ विषयके रूपांतरण कऽ दे, बाध्य भऽ जाय। तऽ ताहि हिसाबसँ जे है से पत्रकारिता भी करऽके हमर जे समय रहे, तऽ हमरो अहाँके प्रयास उएह रहे। तऽ हम पत्रकार साथी सबके कहैत भी रहै छी कि अध्ययनशील बनू और मिशन ओरिएंटेड जे है से पत्रकारिता अपनेके करबै तऽ निश्चय ही अपनेके अगाड़ी रहतै। तऽ पत्रकारितोमे हम अपनेके हिसाबेसँ बजिए, हम किनको इंटरव्यूओ लिए तऽ हिसाबेसँ लिए, लेकिन यथार्थ इंटरव्यू तऽ लेबऽ पड़तै। सीधा सवाल हम चलिए 3टा ऑप्शन दिए, ओ ऑप्शन बड़ा अतिथि सबके कठिन बुझाइ, तऽ ओ ऑप्शनके बुझि कऽ किछु आदमी कहै जे नहि हम अहाँके कार्यक्रममे नहि जायब, सेहो किछु कहै, लेकिन फेर अहाँके लोक सब अयबो करै। तऽ हमर कहऽके मतलब जे है से विचार अपनेके विजन क्लियर होबऽके चाही, इरादा पक्का होबऽके चाही। दुनियाके कोइ ताकत अहाँके अच्छा कामसँ नहि रोकि सकैए, ताहि दुआरे हमर ई अभ्यासे अछि एकटा। अंत अंतमे एकटा हमरा अपनो जिज्ञासा लगैए जे एक समय छलै जखन अपने पहिल बेर प्रदेश सांसद भऽ गेली तऽ मुख्यमंत्रीके नाममे बहुत चर्चा रहै, जे मुख्यमंत्रीमे 2-3 गोटेके नाम अबै जाहिमे अपनेके नाम सेहो रहै। ओहि कार्यकालमे जे छै से मुख्यमंत्री तऽ की मंत्रियो दिस नहि अपनेके अथी कयल गेलै। दोसर कार्यकालमे अपने उम्मीदवारियो देने रहियै, अध्यक्षो जी सबके मुँहसँ सुनाइ, फेर जे छै से ओहूमे नहि मंत्रियो नहि बनाबऽके। ओना सचेतक अपनेके बनेने राज्यमंत्री स्तरके तऽ छै, लेकिन अपने सनके व्यक्तिके जे पहिल बेर नहि मुख्यमंत्री तऽ ओहि कोर कमिटीमे ओहि मंत्रालयमे अपनेके उपस्थितिके मांग बहुत रास उठलै। आ किया एना भेल हेतै अपनेके की लगैए? चूँकि अपने आप बीती सब बेसी एकटा मनोविज्ञान बुझऽके प्रयास हमसब करऽ चाहै छी जे अहाँ की बुझलियै जे आखिर किया ओहन ओहन आदमी सबके जे संहिताके जननी ई मध्य प्रदेश छै, लेकिन आइके दिनमे संहिताके विरुद्धमे आवाज उठि रहल छै, तकर कारण छै जे पहिल बेर जे 5 वर्षीय कार्यकाल फ्लॉप भेलै, ताहिके दोसर कार्यकालके विषयमे तऽ चर्चे नहि करऽके छै, जखन पहिले बेर गड़बड़ा गेलै। की लगैए अहाँके मनोविज्ञान की छै, किया नहि बनाबऽ चाहलकै? अब एक चीज केना छै अपनेके देखल जाय, नेतृत्व जे होइ छै ने, तऽ नेतृत्व अपनेके नेतृत्वके एकटा सोच होइत रहै छै, जे नेतृत्व रहै छै केंद्रीय नेतृत्व जे पार्टीके हाई कमांड होइ छै, ओ हरेक नेताके बारेमे स्टडी रहै छै जे कोन नेताके अपना पार्टीके कोन स्तरमे राखी, आओर ओ गाइडलाइन भी रहै छै, सामूहिक भी रहै छै। तऽ हमरा बुझाइ जे हमर उद्देश्य केवल मंत्री बनऽके और मुख्यमंत्री बनऽके हमर उद्देश्य कदापि न है, जेना हमरा बुझाइए। लेकिन की होइ छै अपनेके, आब दलके नेतृत्वके हम कहलियै, दलके नेतृत्वके सोच है जे रामाशीषके क्षणिक जिम्मा किया लगायब, पार्टी मजबूत भऽ जेतै, पार्टी मजबूत भेलाके बादमे अहाँके निश्चय जे है से दीर्घकालीन रूपसँ चला सकैए। कारण हमर सोचके साथ, हमर विचारके साथ नेतृत्व हमरा बारेमे अभ्यस्त छथिन, ताहि दुआरे ओ चाहै छै जे हिनका क्षणिक जिम्मा नहि लगाउ, हमरा जेना बुझाइए। चाहैत रहै छी पार्टीमे किछुके संरक्षित भी राखी। अच्छा, विवादमे किया पड़तै जखन काज नहि भऽ रहल छै? जे विशुद्ध रूपसँ नेतृत्व चाहतै तऽ नेतृत्वके सोच होइ छै अपनेके, तऽ जेना हमरा बुझाइए। आओर हम अपनेके उताहुल सेहो नहि छी। अपनेके बहुत नेताके देखैत होबै, पार्टी फूटै छै, पार्टी फूटऽ लागी मंत्रिए बनऽके लेल एम्हरसँ ओम्हर करैत रहल, कनिके दिन लागी मंत्री बनल, फेर ओ कहाँ जे छै हेरा जाइ छै। तऽ कहऽके मतलब की है अहाँके जे भारतमे पंडित जवाहरलाल नेहरू भारतके पहिलका प्रधानमंत्री है और महात्मा गांधी प्रधानमंत्री नहीं बनले, तो लोग केकर बेसी नाम जनै छै? विश्वव्यापी रूपसँ महात्मा गांधीके जनै छै। तऽ कहऽके मतलब की है जे ओ मंत्री बनलासँ हम जे है से अगाड़ी बढ़ि जायब, से हमरा कखन तो ई चीजके फील नहि भऽ रहल है। नेतृत्व जे जिम्मा देतै, नेतृत्व कहतै कि अहाँ अखन सदने प्रमुख भऽ कऽ चलाउ, अहाँके कानूनके जानकार छी अहाँ, तऽ कऽ रहल छी। काल्हि कहतै जे नहि, अहाँ जे से हमर मंत्रिपरिषदके सदस्यके रूपमे आउ या मंत्रिपरिषदके अध्यक्षके रूपमे आउ, तऽ ओहोके लेल हम तैयार छी। पार्टीके सच्चा सिपाही ई होइ छै जे नेतृत्व प्रति विश्वास करै छै आओर नेतृत्वके भी विश्वास होबऽके चाही। ताहि दुआरे सबसँ पहिले केलिए जे हड़बड़ाइके जरूरी नहि। दोसरमे राजनीतिकमे हमर बेसी बहुत अखन समय नहि भेलैए, हमरा जेना बुझाइए राजनीतिक अखन हम सीखे रहल छी और बहुत लम्बा समय अहाँके करऽके है मधेशके लेल, जे विभेदमे पड़ल वर्ग अछि, वर्गके कल्याणके लेल। और सुजीत जी अपनहु नजीकसँ देखै छी, हमरा समाज रूपांतरणके पथ पर हम निरंतर मैदानमे छी और निरंतर हम अभ्यासमे छी। जो गरीब दलित जनजातिके बच्चा सब, ओ पिछड़ल बच्चा सब के नेपाल के संविधान जे अपने के अधिकार देने हैं मौलिक हक शिक्षा, वो शिक्षा से दूर नहीं रहे, कारण शिक्षा बिना जीवन अपने के अंधकार होइ छै, बेकार होइ छै। ताहि दुआरे हम देखैत होबै जे अपने के प्रयासरत अपने के हम छी अपना लेवलमे, और राज्य भी मजबूर होते हमर मिशन पर, राज्य भी एतै। अखन हेल्दी स्कूल कार्यक्रम शुरू कयने छी। हेल्दी स्कूल कार्यक्रम जे अछि ओ निश्चय ही जे छै अपने के ओ गरीब दलित और ग्रामीण क्षेत्र के बाल बालिका के लेल ओ अपने के एकटा दिव्य अस्त्र अछि और ई दिव्य अस्त्र अपने के शुभारंभ भऽ गेल है हेल्दी स्कूल। और ओहि तहत जे छै बाल बालिका सबके भविष्य बनाबऽके प्रयास करै छी, जे एकटा अच्छा राजनीतिक व्यक्तिके नेताके करऽके चाही, ओ हम प्रयासमे छी। और हमरा बुझाइए जे हेल्दी स्कूल कार्यक्रमके अनुसरण भी आब किछु किछु नेता सब करऽके प्रयास भी करै छी। अच्छा कामके अनुसरण करऽके चाही और हम अखन तो ओहिमे अपनेके सीख रहल छी। भारतमे बहुत एहन कार्यक्रम सब चलै छै, नेपालमे एहि प्रकारके कार्यक्रमके कॉन्सेप्ट नहि छै जे हम शुरुआत केने छी। रामआशीष यादव जी संग कतबो बात करब तऽ अन्त देहात हिनका लग हरेक चीज के उत्तर छनि, हरदम पढ़ाकू छथि, किछु सीखैत रहै छथि आओर नीक चीज सबके जे छै से हस्तान्तरण सेहो करैत रहै छथिन। ताहि दुआरे केना समय बीत गेलै पते नहि चलल। आओर कोनो दिन राजनीतिक बात सब सेहो हेतै। प्रदेश सरकार जे एखन काम काज कऽ रहल छै, कहियो एहिपर सेहो करब, चूँकि कोन रूपसँ जा रहल छै, एहिसँ ई सरकारके काजसँ संहिताके कते बल मिलै छै, कहियो ओहिपर जेबे करब। लेकिन एखन विवाह पञ्चमीके मौसम अछि, एखन आरोप प्रत्यारोपमे लागि कऽ नहि चाहै छी जे मुद्दा या मूल समस्याके डाइवर्ट भऽ जाय। एखन हमसब बरियातीके स्वागतमे, बाहरसँ आबऽवला तीर्थयात्रीके स्वागतमे अपन समय खर्च करऽ पड़तै, उत्सवके बृहत बनाबऽके अभियानमे लागऽ पड़तै। ताहि दुआरे आओर राजनीतिक बातमे नहि जायब, हिनकर सोशल पक्षके आइ हमसब उठाबऽके प्रयास केलहुँ। तऽ अपनेके रामआशीष जी मॉडल खबरक मॉडल संवादमे अमूल्य समय देलहुँ, ताहिके बहुत बहुत धन्यवाद। जी, अपनेके बहुत बहुत धन्यवाद। और अंतमे हम सम्पूर्ण युवा दर्शकके एकटा नानिटानी सलाह देबऽ चाहै छी जे विनम्रता ई शब्द नहि, ई विनम्रता ई मंत्र थिक जीवनके अगाडि बढ़ऽके लेल। विनम्रताके अर्थ होइ छै जे विपरीत परिस्थितिमे अहाँ सबके समायोजित कऽ कऽ आओर धैर्यताके साथ सार्थक प्रयास कऽ कऽ आगू बढ़ी। विनम्र सर्वस्व साधनम कहल जाइ छै। ताहि दुआरे अपने सब विनम्र रही, अनुशासित रही और जीवन के पथ पर अगाड़ी बढ़ी। बहुत बहुत धन्यवाद। ई छथि है रामाशीष यादव जी, प्रदेश सांसद छथि, जसपा के सचेतक सेहो छथि। एहि संगे संगे हिनकर मूल पहचान जे कहबै तऽ अभियंता छथि, जे जल संरक्षण अभियान में लागल छथि, गंगा सागर में गंगा आरती अभियान शुरू करऽवला व्यक्तित्व छथि। एखन विद्यार्थी सब जे सब बाहर रहल छै, ओ विद्यार्थी सबके स्कूल में केना पहुँचे, स्कूल में केना पढ़ाई के माहौल बने, ताहिमे लागल छै और बहुत रास काजमे। फेर ई की छै जे एखन ई 10 वर्षसँ कऽ रहल छथि से बात नहि, 20 वर्षसँ 25 वर्षसँ हिनकर ई काज सब छै। ओ पुरान बात सब तऽ तहिया संचार माध्यमके अभाव छलैए आ स्वयं ओ संचारकर्मी रहथि, तैँ ओहि समयमे अपन बात की लिखतथि, ताहि दुआरे आयल छै, नहि तऽ ओ 20 वर्ष 25 वर्ष पहिनहिसँ ई काज सबमे लागल छलथि हेँ। लेकिन हिनकर जे मूल अथी बनलै, बढ़लै, से गंगा आरती शुरू भेलाके बाद बनलै। और बहुत रास बात कहियो हिनका संगे और विषय सब पर सेहो करबे करब। मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार जी, प्रणाम।